करू हे भगवान। गोरफुट्टा कहने छला रिक्शा करब, आ रिक्शा नहीं कैलक, गोर दुखा गेल हमरा चलते चलते। गोर हम नहीं आब चल सकब। नहीं चल सकब? नहीं। एना करू ना, चलू कनिका सुखता लै छी। गोर हमरा दुखा गेल। चलू ना गाछे पर आराम करबै। कते सुंदर ये बैसऽ वाला है, अहिया बैसी छी। की भेल? दुखाइय। कथी? हाथ। हाथ दुखाइय? हाँ। आय, अच्छा एकरा अभी ठीक कर दै छी। ठीक भ गेल। आधुनिक दवाई। इस। आब की भेल? दुखाइय। कथी? पीठी। पीठ दुखाइय? आय, अखने ठीक कर दै छी। ये ठीक भ गेल। भ गेलै ना? हाँ। आब की भेल? गाल दुखाइय। गाल? लाओ इहो ठीक कर दै छी। सौसे देह चंगा भ गेल। ठीक भ गेल बड नीक सँ। हाँ, पूरा प्रमाणित दवाई। रौ बौआ, तू तो बड़का वैद्य लगै छें। दर्द भेल जगह पर चुम्मा लै छी, ठीक भ जाइ छै। 10 बरस से बवासीर से परेशान छी, कनी हमरो इम्हर चुम्मा ल ले बौआ। अरे बाप रे, अरे बाप रे, भागे।